कते देर से ई घर में ढुकल छी से नहीं जान। ये निकलू ना। आँय? की कर छी ओते देर से? नहि, जंघिया नहि भेटै छै, वएह तकै छियै ने। एक एकटा बहाना रहै छी सब अधुआ के, जाय के मन नहि छी तैले। भेटल? हँ, भेट गेल। हँ, कहलियै कि नीक जकाँ ओतऽ मन लगा के काज करब। कर्जा महाजन सधि जेतै ने, तकरा बाद छोट मोट एकटा बिजनेस एतऽ कऽ लेब आ सङ्गे सङ्गे रहब। कहलहुँ कि नहि जैतियै तऽ नहि होइतै। एहिठाम हम किछु करबै ने। भर गाँव के लोग तगदा करब, ई नीक लगैया अहाँके? हँ, से तऽ नीक नहि लगैया। हँ, लेकिन ओहूठाम मानै नीक छियै नहि ने लागल। नीक ककरो नहि लगै छै परदेशमे। सब सोचै छै कि हम अपना गाम पर रही, अपना लोकके साथे रही, लेकिन की करतै, मजबूरी रहै छै ने। हँ, पाइ नहि कमेबै तऽ कर्जा कर्जा केना सधेबै? आ बेटीके बियाहमे तऽ बड़का छोटका सबके कर्जा भऽ जाइ छै। अहूँ चलू ने हमरा संगे। ये पहिले अहाँ जाउ ने, ओतऽ जगह बनायब, केहन माहौल छै, की छै नहि छै, कहब तब हम आयब। कर्जा सधि जेतै आ हमहूँ जखन चलि जायब तऽ गौआँ की कहतै? बुझाइ साँय दुनू भागल पैसा दिए दुआरे, बुझली? से कहतै? हँ, आ हम एतऽ रहबै तऽ तोक भरोस देबै सबके कि आब हमरा गेलखिन तऽ पाइ पठैथिन। हमरा जायसँ नहि डर, लेकिन ओ जे शहर सबमे देखै छियै बड़का बड़का गाड़ी सब जे अबै छै जाइ छै ने, ओहिसँ हमरा बड़ा डर होइए, कहीं किछु भऽ जायत। सुनू ने, हम एहिठाम किछु करबै ने। हँ, नहि हेतै ने तऽ तरकारी जे बेचऽवला दोकान। ओहिसँ कर्जा नहि सरधुआ सधऽ वाला छौ, बुझले? जेना लगैए जाइ हमरा कसाई भऽ गेल। केहन मेन कर्जा छी? हँ, नहि मोन करे। बेटी के बियाह में कर्जा उठेने चाही। हमरा नहि मोन करैए। नहि मन करैया? नहि भेजू ने हमरा। 50 रुपया कमा के आनै छै तऽ नून हरदी आलू चलि अबै छै, से बुझै छै? कर्जा वाला हमरा तगादा कऽ कऽ के हमरा जीना मुश्किल कर लैया। जाओ जाओ, जल्दी करो। आँय? जल्दी करो, जाओ, ओतऽ मन लगा के कमाए। केना रहबै यै हमरा? जेना सब रहै छी परदेश में, केना रहबै? सब किछु हमे धऽ देले छी, बुझली? हँ, आरो किछो छुटलै या? नहि छुटलै। नहि छूटल छै। पाइ कौड़ी दू जगह रखले छी ने? हँ, रखने छी। जाउ, फोन करब की। हँ, लाठी राखि लिअ। हँ। देखियौ, लाठी किया रखलिए? नहि, लाठी नहि लऽ जेबै। हँ, जाइ छी। फोन करब। हँ। नहि होइए जाय। देखियौ रे सारा दुका लोग सुनतै टोल पड़ोस के तऽ की कहतै? नहि होइए जाय। नहि होइए जायल? जाउ ने। सुनू ने। कर्जा एके बेर ने कहली, कर्जा कर्जा जे सही होतै तकरा बाद कोनो टेंशन नहीं रहतै। तब तऽ दुइयो पैसा कमाबै आ दुनू प्राणी खबै। जाउ। चलि गेलै। अभी तऽ अपना अकेला छियै तऽ नूनो रोटी खबै, लेकिन कर्जा कहुना उतारे पड़तै। जा काका। के? बैग उग लऽ के कतऽ जा रहल छ? परदेश जाइ छी। हँ। ओ, परदेश जाइ छ? हँ, दिल्ली कमाइ लए। बौआ, जाके मोन हमरा नहि करैया। हँ, लेकिन तोहर काकी छौ ने, नहि पुत, कहैया कि नहि, बाहर जाइ लए, बाहर जाओ, बाहर जाओ। सही तऽ कहि रहल है काकी। एतेक जे कर्जा खेने छ तऽ कतऽ से देबह? आँय, ओ महिला कतऽ से सधेतै? तू कमेबहा तब ने सधेतै कर्जा। आ घर पैस पैस के उपरा के देता तऽ नीक लगता? गाड़ी बात देता, झगड़ा करता, मारता पीटता तऽ? रे बौआ, नहि कहियो गेल छियै ने, से डर होइया। आइ कहीं गाड़ी ताड़ी से धक्का लागि जायत। एहिमे डर के कोन बात है? पहिला बेर लोक जाए तो ओनाहिते बोर फील होइया। जब रहबा ने तऽ अपने मन लागे लगतऽ। मोन लागऽ लगतै। हँ, आ जेहन काम खोजबा तेहन काज भेटतऽ। काज भेट जाइ छै? एकदम भेट जाइ है, कोनो कंपनी में, कोनो फैक्ट्री में, आ तऽ कोनो घरे सबमे धऽ लिया, चौका बर्तन खाना उना बनबे वाला में। जे हल्लुक वाला काज जतऽ भेटतै से। कोन काम में तोरा मन लगे है? हमरा कथी, बर्तन तर्तन साफ करऽ वाला तऽ मे। सेहे कऽ जे लिया, नहि खाय लए भेटै भरि आ पेट। नहि तऽ माल जाल के सानियो लगा सकै छै, कुट्टी काटि सकै छै, सब रंग के काज रहै है ने बाहर सब रंग के प्रदेश में। रहै छै। हँ, बच्चो के खेला सकै छै, पैखानो साफ कऽ सकै छै, रंग बिरंग के काज रहै। जा, घबराबा नहि, जा, कमा के इएह सबके कर्जा उर्जा सधा दिह। आ काजे बौआ, 2, 4, 5 सए रुपैआ नहि छौ संगमे? हमरा कत्ता से एतै? हमरा अपने पूरा जेब खाली है कन। अखने दोकान वाला के पैसा दऽ के एलियै हन। अच्छा, कोनो बात नहि। जा जा जा, कमा के सबके कर्जा सधा दिह। होतै कि की पड़तै। कथी करै छियै? जरना सरियाबै छियै? हँ, की बैसू ने। याद है कि नहि से कहू पहिले। बैसबे तऽ करबे करबै, बैसहे लए एलियै हम, से कहू। की याद? देखियौ, कहै छै की याद, पाइ जे लेलियै आइ के डेट एहनो कहीं भेलैया, जकर लेबै तकर बिसरि जेबै? तऽ आइ के डेट देने छलियै कि नहि जे आइ आयब आइ तऽ के देब डेट देन लऽ देखियौ, कऽ? गाँव छोड़ के आँय? हम नहि चलि जायब। हमर घरवाला गेलखिन हँ बाहर, आब हुनकर काज लगतै, पठेथिन धीरे धीरे, हम सबके दे देबै। देखू ककरो काकी। पाइ रखबै नहि। काका कते दिन से ई डेट लै छथिन आ घुमि घुमि कऽ अबै छनि। हिनकर घरवाला जाइ हन सब दिन कमाइ लए आ घुमि घुमि कऽ बैग लऽ कऽ चलि आबै छनि। से पहिले कहत तऽ कते दिन तक हमर ई पैसा रखने रहथिन? हमरा कते घरमे दिक्कत छै से देखै छथिन? देखै से पहिले बुरा कहत। नहीं लेब अहाँके पाइ, अहीं के से नहि, पहिले कोनो कहत। धोछा धोछी के पाइ नहि बुराबऽ वाला फेर छियै। जुबान में अहाँ ताला लगा अहाँ के जे कहै छियै बाहर ना नहि सुनू बाजल सुनू, करू। कथी अहाँ जे सुनू, कहै छियै सुनू, फिर सुनू, फिर के चोरी अबैया बेसी ना, चोरी भाग भाग के बतियाइ छी सुनू सब में, भाग भाग के चलि अबैया, भाग भाग के चलि अबैया, तऽ अहाँ शराब दै छियै? तऽ हम के आँय? शराब देब? नहि कमतै तऽ हम कतऽ के सँ शराब देबै? देब? शराब तऽ अहाँ दै छियै जे चलि ई आबै केला कहै छियै, ई केला कहै छियै जे कहब ना, आइ फिर कए फिर बेर के चलि गेला? अबैया। कए बेर अपना दिल पर हाथ दऽ कऽ बजियौ जे कए बेर गेला, कए बेर एला, उल्टे हमरा से लड़ै छी? एहिमे ई ना कहै छी कि गेलैया तऽ बड़ा बढ़िया कमतै खटतै, हमर पाइ दऽ देत। कमेतै आ खटेतै करतै। गेला तऽ हम फिर तऽ के ओते चलि रुपआ आयत, देखै छी, चलि जाइ आयत। ना, आ घुमि घुमि कऽ चलि आबैया तऽ हम कथी कहियै? जहिया से होय कथी तहिया कहियै, देब। जहिया होइया हमरा नहि, हमरा हाँ, अभी के अभी कथी? चाही। जान बुझलियै बेच के ना? दिअ, से घर जे बेच के दिअ। घर बेचू, घरारी बेचू, अपने आप के भी कहू, लेकिन हमरा पैसा चाही, बुझलियै? हमरा दिअ अच्छा, पैसा। नहि कहै हमरा छी। घर में हमरा सब हिनका गारि घर बात घरारी दैया, बेच हमरा के कहल पाइ जे दै केहन छी। लोक के तू पैसा देली, हाँ, तोहर घिघरी देनी कटबै लेनी छह। के नहि करै छै। हैं? बड़का देनी लेनी छोटका करै देनी छै, लेनी अहाँ करै जकाँ छै। नहि करै छै, खौनी पचौनी लोक खौनी नहि छै। पचौनी। ऐसे फेर जे पचौनी के पचा नाम नहि लिअ, कहियो से करै नहि देब तऽ भगवान पर चढ़ा देबै। पचौनी के नाम नहि लऽ प्रसाद सकै के छी। रूपमे। कथी तऽ पचौनी छी तऽ जाउ कहब ना। चुपचाप रास्ता कथी धरू। चुपचाप रास्ता धरू करे है। जहिया होय उल्टे तहिया चोरी, देब। उल्टे सीना जोड़ी, हैं? चोरी, सब चीज में हिनका घर में चोरी गेल रहलियै, करै चूल्हा में हगऽ के गेल रहलियै अपना चूल्ही में हगि ली हिनका है। चूल्हा में हगऽ अपना गेल चूल्ही में रहलियै। हगि ली है, अपना चूल्ही में मुतले हगनी आ पागनी कहीं छाता नहि आ हगला कहीं पागनी। कहीं देबो, आ कहीं कहीं देबो, पैसा नहि जनै छियै तऽ की करबै? नहि नहि देबो तऽ की करबै? मुखिया हैं? सरपंच के जाइ छियौ बजबै लए, मुखिया साइन सरपंच हमरा करेने लग बाजत। छियौ, बुझली? नहि कहै जे छी। साइन करेने छियौ, तोरा अहिना छोड़ि देबौ, हैं? बाप रे बाप। अरे बाप रे बाप करै पैर छै। से ई साइन चाहै करै छी ले छी। पचा लेबै, से नहि पचो, घरारी लिखा लेबो। जहिया होतौ घर तहिया जे देबो, छौ, जो। से लिखेबो, बुझलिही? तोरा कहला से नहि तऽ शीशा गाछ चल जाइ छियौ पानि दै लए, जो ना काटि कऽ पांगी लऽ गाना लेबो। कि गतर गतर नहि पांग देलियौ तब की बुझै छै तो गाँव छोड़ के हम भागल जाइ छी। बुढ़बा कहलक हमरा चल संगे, से तऽ हम गेबे नहि कैली। जे अहिना ई सब नतिन जकाँ नचितियै, कहती कि बुझाइ साँय बह दुनू भागि गेलियै गाँव छोड़ के, पाइ बुराबऽ के मन छलियै ताहि लेल। ते रोज रोज घुमा दे हो हो काका। सुना सुना, मुँह झाँपि के जे एना कऽ लै छ से नहि होता। ओना हम घंटिए काका लग जाइ छलियै। आब कतौ रास्ता पेरा जे जाइ छी जतरा पर ए। टोके के नहि ने चाही। किया, पैसा रखने छौ तऽ कतौ हम टोकि सकै छियै? ओना तऽ हम घर पर जाके बेइज्जती करतियै रहए। फेर कथी के बेइज्जती साल घर पर? रखे पैसा, 2 साल पैसा के भऽ गेल। आ देखो, घंटियो काका के हम चर्चा करे ला जा रहल छियै। सबसे। सबसे वसूले के है, हमरा काम है, घर में शादी विवाह है, सब पैसा वसूल के हमरा बहुत जरूरी है, बुझला हम कि नहीं? व्यवस्थे में जाइ छलियै पैसा ला तऽ काली बिना तू रास्ता काटि देलहक। आब और जतरा- उल्टे हम ही आँय? रास्ता काटि तऽ देले के? मतलब सबके बेर पर हम काम दल छियै, हमरा कोई नहीं। कोई नहीं, कोई नहीं। बुझलियै तऽ पैसा रखने छियै तऽ बुझल कि जाइ है कतौ जतरा पर अखन टोकिए। जतरा पर हमरा वैसे कोन मतलब, जतरा पहर जा चाहे कुछो पहर जा तऽ पैसा दऽ दऽ। पैसा दऽ तऽ पैसा जर में लऽ के घूमै छियै की कतौ की? तऽ घर चल। आइ गेला में चल घर। मर्दे कहीं के आदमी मर्दे सब कहीं करी के। के सब शुद्ध मुर हमरा परसू घर पर लौटा दिया। आइ हम जाइ छी जतरा खराब भेल, अगर नहीं हमरा जोगाड़ भेल तऽ बुझि जा। ए, जा फेर ना। तोरा 6 महीना लगेबा। जतरा खराब होइया। बेसी लब लब कर उल्टे में हमर पैसो जे उल्टे, धारने है। उल्टे। जतरा खराब कथी के जतरा हो? हम कथी छियै? हम जाइ छलियै व्यवस्था करै लए। व्यवस्था करे ला जाइ लब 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 कर छै। जा, व्यवस्था करे जाइ छ तऽ जा, हमरा परसू लौटा दियक, बुझला कि नहि? नहीं हो तऽ परसू तरसू। किया रहतै परसू? 15-20 दिन के बाद मिलता पैसा। बीच में टोकिया तो खाने फेर तू। अरे, हमरा 5 दिन बाद हमरा काम है, तऽ फेर 5 दिन काम बाद है, 5 दिन बाद काम है आ 5 दिन काम तऽ हम की कर सकै छियै? की करबा? तू लेने छ तऽ करबा कि नहि? व्यवस्था तऽ देबो। आबै छै पहिले उधर से, तकर बाद तोरा से। एहनो होइ छै, बड़ा खसुआ पैसा हमर बुझाइया के की भेलियै चुगली काकी? केकरा की गारि दै होतै? छियै एखन? देखियौ, ककरा गारि देबै, बुझलियै ने? ई घंटी बुढ़वा नहि छै? हँ। आइ के डेट लेने छलै पैसाके, बुझलियै? आ 2 साल भऽ गेलै पैसाके, आ अभी तक हमर पैसा नहि दै छै। की कहै छै, आइ जाइ है दिल्ली बम्बई तऽ आइ दऽ देबन, काल्हि दऽ देबन, 5 दिनमे दऽ देबन, आ 2 सालसँ घिघरी कटेने है, बुझलियै? दऽ देत। तऽ आइ फेर गेलै हन कमाइ लए, ओ तऽ देखै छियै सब बेर जाइ है आ घुमि घुमि कऽ चलबै लेकिन छै। एहि बेर जे हम आँय? चलि जेतै, हमरो रास्ता में भेटल छलै जाइत गरी, बुझलियै? हाँ। खूब कानै छलै, कहै छलै बौआ रे जाइके मन नहि करै है, काम भेटत कि नहि भेटत हमरा मन नहि लागत। हम कहली कि तू जा, काम भेट जेतै, जे काम तू खोजबा से काम भेट जेतै। तऽ गारि जे दै छै, गारि दै छै कोनो पैसा सधि जायत या मिल देखियौ जायत? गारि दै छियै एहि दुआरे बौआ जे मन जरै छै तहने लोक ककरो कोइ गारि पढ़ै छै, खुशी मन गारि नहि दियौ। आ गेलियै हन कहै लए अङ्गना मे तऽ ललिया के ई चाही जे ई हमरा संगे लड़ाई करतै, से पहिले कहू। नहि, लड़ाई नहि ककरो केओ पाइ लेने रहै छै तऽ लोक बजबे करै छै, तऽ से पहिले बजियौ, कहू। गारि नहि दियौ। आँय? अहाँ कोनो पाइ छोड़ि देबै? पाइ तऽ लेबे सुनू करबै ने, ने। ओ हमरा चूल्ही में हगतै, चूल्ही में मुततै, से पहिले कहू ओकर घरवाली। अहूँ ने देने आँय? होबै गारि, दुनू आदमी ने हम रखने की होबै। देबै? हमरा देलकै हन तहन ने देबै। एते टाका जबरदस्ती छै गाम में यौ जे लोक उल्टे रखबो करतै, उल्टे गरिएबो करतै। अच्छा छोड़ू, झगड़ा लड़ाई नहि आँय? करू, शांति से रहू गांव घर में, नहीं एक जगह रहू। अहाँ दिया देब हमर पैसा से कहू पहिले। हम दियाब केना नहि? आँय? ओ गेलै हन परदेश कमाइ लए, जब ये पैसा भेजतै तऽ हम अहाँके दिया देब। हाँ तऽ अहीं पर हम विश्वास करै छी, बुझलियै? हाँ। अहाँ हमरा पैसा दिया देब, हमरा घर बुढ़वा में सब जेतै बेइज्जती करै है, एक बुझलियै? से दू पैसा महीना लए। में काम करते आ पैसा मिलते भेज। कते पैसा रखने है? पैसा 5000 रुपया रखने है। 5000? हाँ। बुझियौ तऽ एके महीना में भेज देत। दस बुझलियै? 12 हजार के महीना में भेटबे करतै, 15 हजार के तऽ एके से महीना में देत दऽ देत। तब ने यौ, आ जखन नहि देत तखन की करबै से दऽ कहू पहिले। देत बुढ़वा। आँय? गेल हन कमल, एहि बेर अहाँके दऽ देत, अहाँ टेंशन नहि खेप लू। खेपा खेप खेपा कर तऽ चाहिले हमरा नहि विश्वास होइया बौआ, ई हमर पैसा देतै। देत। बुझलियै? देत, एहि बेर दऽ देत। केना केना कऽ माँ हमर पैसा जाउ, देने जाउ, हमरा रहै, लेट से भऽ रहल पैसा है। हम राखने छलियै। एते के जबरदस्ती छै जे लेबो करतै आ ओते अथियो करतै। कहाँ जाइ छै? अहीं घर पे जाइ छलियै हम। हमरा घर पर? हँ। कोन काज छलै किछु हमरा जरूरी घर भऽ पर? गेल हन किछु पैसा के। पैसा के? हँ। हम कतऽसँ पैसा लऽ कऽ देब से पहिले एकटा देखियौ तऽ ई घंटी बुढ़बा जे पैसा लेने छै से तऽ हमर पैसा देबे ने केलक है, आ अहाँके पैसा हम कतऽसँ देब? हमरा घरमे सब बेइज्जती करै है, बुझलियै? लगबै छियै सूद पर। आँय? ताहि लऽ कऽ अहाँसँ पाइ मांगलहुँ। सूद पर लगाबै छियै। सुनू एगो बात, अहाँ सबके औकात नहि रहैया तऽ पैसा नहि लेबाक चाही। आइ घंटी बुढ़बाके 2 साल भऽ गेलै पैसा देला, 5000 रुपैआ। आइयो गेलियै हन तऽ ओकर घरवाली हमरा संगे लड़लै हन, ललिया जे ओहिमे हम की कऽ सकैत? हमरा बुझलियै? औकात नहि है आँय? सधबै के आ लै के, मतलब ई कोन बात भऽ गेलै हमरा? ई कोन औकात- बात भऽ गेलै? हम तऽ अहाँ नहि देलियै ने हइए ने। मांगल करियौ। जखन की कहै छै, देखियौ, आइ ओकरा देलियै हन, ओ हमरा नहि देलक तऽ अहूँ तऽ तेहने पचा लेब से ओकर पहिले पीत हमरे कहू। पर झाड़ि दिअ। आँय? पीत नहि झाड़ै छी, एगो बात परतर कहली हन। परतर देख, हमरा बुझलियै? देलियै हइए ने आँय? पहिले हमरे। हमरा नहि है पैसा, हम नहि लगानी भिरानी एहन करै छी। बैंक में दऽ एबै, धैल रहतै, बेर मौका लागत टाइम से अपन हम महीने निकालि लेब। महीने पाइ अहाँके बुझलियै? ब्याज दे दिअ। हमरा नहि बुझलियै? जरूरी है ओहन महीने महीने लेके। ओ महीने महीने अहाँ अपने घरे राखू कऽ, दोसर से उठा लिअ गजब, बुझलियै? हम आब एहन काज नहि लगबै करै छी, छियै कान ताहि पकड़ै लऽ कऽ छी। कान पर जे कुछो आब उ नहि देलक तऽ लोक हमहूँ के नहि देब। पैसा देबै लऽ उल्टे उचित पैसा लेत, उल्टे गरियात, लोक गारि पढ़ैया अहाँ हमरा। ओहने आदमी के दै आँय? छियै जे पचबै लए चाहै है के? तकरे देबै। आब हम सब दै वला छी तऽ देखियौ, दै के मने नहि चोरे करब। चोर संगे चोरे रहै छै लोक, नीक लोक नहि होइ छै। ओ, चोर जे रहै छै मतलब ने घंटी तऽ काका चोरे हमरा रहै के छै। लगतै? आँय? से बोलू तऽ। नहि कोइ लगतै, लेकिन हमरा एक बेर अहाँके जे ठेस लागत तऽ अहाँ कहबै कि नहि कहबै जे एहने हमरा सब करत? तऽ हमरे आँय? अहाँ दोषी ठहराउ ने एके सब बेर कुछ में। ठेस से लोक अथी भऽ जाइ छै। हम हम पैसा एक तऽ कौड़ी नहि लगायब। मुसीबत में हम अहाँके जे सुनू ने, पैसा कैला मांगऽ बिना कैला मतलब के बिना माथा लगा। चटै छी। जाउ ने अहाँ दोसर तते दुआर बदली जे- देखियौ ग, बुझलियै? हमरा से नहि होय वाला है, बुझलियै? नहि होय वाला तऽ सब हाँ, किछु हमरा हमर पे झाड़ि दिमाग नहि लिअ। खराब करू। पीत कथी नहि देख झाड़ै नहि छी, देख अहाँ आँय? चुपचाप रहू ने। नहि तऽ हम हल्ला तऽ कऽ नहि कोन देब जरूरी कहली है? नहि देब पैसा नहि देब, हमरा नहि नहि देब, है। नहि उल्टा है, जोर नहि से है। नहि बाजू, जोर से बुझलियै? नहि बाजू। एहन छी तऽ कैला एहन छी ने कैला झोरा नहि। भरि कऽ रखै छी झोरा घर में भरि बैंक कऽ बैलेंस कऽ कऽ नहि नहि देखा, चुप जाउ। हल्ला नहि करू। अबैया तऽ चुपचाप रहू। जाइ छियै पुछतै तऽ कहबै ट्रेन छूटि गेलै। चाचा प्रणाम। प्रणाम। आब प्रणाम। चलि एलियै कमा के? आँय? बड़ा जल्दी कमा के चलि एलियै। गेलियै कहाँ? नहि, नहि गेलियै ने। ओ नहि गेलियै, घुमि के चलि एलियै? हँ। ओ अहाँके तऽ आदत है कि गेलियै स्टेशन पर से घुरि के चलि एली। रे बौआ। हैं? ट्रेन अहाँके जेना अहाँके घर छोड़े के मन नहि करे है। नहि। बुझली? से बात नहि तब? छै। ट्रेन देखलियै ने, हँ। हाँ। तऽ भेल जे जेबै कतहु हरा नहि जइयै, बड़का शहर छै, काज भेटतै कि नहि भेटतै, ताहि लऽ कऽ जे छै ने। अहाँ बच्चा नहि ने छियै कि हरा जेबै? आँय आइयो अहाँ बच्चा नहि ने छियै। आब अहाँ तऽ होश सम्हारबै। आब कहिया सम्हारबै? बुढ़ारी आब आधा उम्र बीत गेल। आँय, आब 20 सालके बाद अहाँ लास्टे छियै आ कर्जा एते कपार पर है अहाँके। बेटीके साले ओहिमे कर्जा है, कर्जा है आ दू दू तीन दिन से घुरि घुरि के चलि आबै छियै। हे। हैं? हमरा जे कहै छ तो आँय, तो नहि कर्जा लै छह लोक सबसँ? हम आँय? लै छियै तऽ अहाँ आँय? नहि जाइ छियै तहूँ घुरि तऽ के चलि आबै नहि, छियै? तहूँ तऽ बहुते आदमी से कर्जा नेने छह आँय? हाँ। तोरो लोग अबै छ तगादा करै लए तऽ तो कहाँ चलि जाइ छ दिल्ली, कलकत्ता, बम्बई कमाइ लए, हमरा कहै छ। हम तऽ घरो पर मेंटेन कऽ के कमा लै छियै। घरो पर आ हम अहाँ बैसले तऽ रहै मोहनी छियै। मूरत सूरत जे छोड़ल नहि जाय अहाँके बेसी कनियाके। हमरा नहि आँय? दूसऽ। एक तऽ मन कनियाके ओहिना छोड़ि हमर के नहि जायब। मन आँय? हमरा ओहिना मन जरल। ओहिना, मन ओहिना जाग न घर पर जे सब दौड़त कर्जा वाला एले कमा के पाइ दिअ। सुन ने, गोर लगै छै। नहि कहिया की बात तोरे कहलियै हँ, हँ जे हम छोड़ि अयो हम केकरा कहबै ट्रेन अहाँके तऽ रस्तेमे एक सए लोक देखत तऽ हैया घंटी काका चलि एलै कमा के चलि एलै कमा के बुझलियै अपने तगेदा वाला पहुँचत घर पर जइयौ ने पहिले अहाँ कहबै तऽ ट्रेन स्वागत छूटि कर गेलै। तऽ बढ़िआँ से कहबै जइयौ ट्रेन छूटि गेलै से तऽ हम कहबे करबै लेकिन अहाँके स्वागत कर बढ़िआँ जाउ ने रौ बाप दै के मने ने लाली काकी काका घंटी काका कहाँ बाप रे काका। इहो बुझाय भागल है भागल नहि छथिन तऽ कक्का गेलखिन हेँ की केलियै कहबो करै छी ककरो तऽ खोमे लगैया बौआ ताहि लए भाड़ा भेज देलियै कर्जा भऽ गेल छै बाप रे जुलुम भऽ गेल अहाँ बाहर जकाँ। मतलब चलि गेलै हँ। हमर पैसा आ के देतै देखियौ हम छी ने हमरे ने पठैथिन पाइ उ पठेथिन ना हमरा अखन चाही हमरा परसुए तरसू काम है हमरा जहाँ से दिअ जल्दी हे तऽ अखन कतऽ से दियौ पठैथिन बुढ़बा हम दऽ हमरे देब। डर से बाहर गेल हन बुझे होते ना कि ना यार बहुते से लेनी देनी भऽ गेल छै बेटी बियाह में देख जनबे हम करै उ सब छियै, नहीं जान हमरा खर्चा होइ पैसा छै। भी दिअ जहाँ से हो के जहाँ से अभी पाइ नहि छै तऽ कतऽ से दी अब ककरो से कर्जा मांगू कर्जा सबके नेने छी तो ककरा हमरा से उ हम तो ली? पता है कि सब से लेने छियै जकरा जकरा कहै छियै कि तो कह हमरो से लेना है हमरो से लेना है, बाप तऽ रे सबके दऽ देबै ककरो एक रुपया नहीं रखऽ वाला छै हमरा उ नहीं चाहिए अब तगादा ककरो नहि कर। दियौ चाहे नहीं दियौ हमरा उ नहीं बस हमरा अखन चाही तो चाही अखन हम कहाँ से दियौ अहाँके हाँ? घंटिया बुढ़ा के एकटा- नंबर लाओ एकटा घर हम या- बुढ़वा जहाँ होते वहाँ हम लेबार के हम ओकरा से छिनबै ए उ ट्रेन में बैस गेल होतै तऽ ओकरा से अहाँ ट्रेन में कहै बैस छी जे गेल होते तो फिर कहिया तो कहलक हन पठायब महीना लगतै पाइ पठा पहिने अहींके दऽ देब हमरा पहिने हम पहिले? हाँ पहिने अहींके दऽ देब तकरा बाद हम नहि धीरे धीरे तगेदा कऽ करती देब। तऽ ओहो नहि दिते एक सप्ताह में पठायत एक सप्ताह में नहीं लेकिन कहबै कि 10-15 दिन में एडवांस लऽ लिअ आ जा जा तक काम काज पकड़तै ने ओतऽ से एडवांस लऽ लेतै हम अहाँके अहाँके पहिने दऽ देब जाउ बाप अच्छा, रे ठीक बुझाइ है। जाइ छै एक जेना हम सप्ताह के गाँव अंदर छोड़ हो के जेबाक चलल चाही। जाइ छियै ई सब जेना एकरा सबके हमरा से कहियो मतलबे नहि लगतै करबै तहिना कहै छै जे सबके एक एकटा पाइ दऽ देबै ककरो रखऽ वाला नहि छियै कनिया हम नहि ककरो ए कनिया गे माय के गे एकरे कहल जाइ छै गेली नेपाल तऽ संगे कपार रे साला दुआ कतऽ से एलियै तो गेलियै ने आ पहुँचैए वाला टीशन पर छलियै कि तबे ट्रेन आबि गेलै दौड़ैत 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 हँ तबे ट्रेन खुजि गेलै नहि पकड़ेलै बाप रे बाप आब हम की करबै रे दाई सारा दुआरे रे हमरा कर्जा वाला सब बुझाइया माथ के हमरा झोटा उजार लेलक आ तो फिर फिर के फिर गै माय गै, फिर अरे फिर के बाप अबै छै तो आय फिर फिर के अबै छै सारा दुआरे तऽ औकात नहीं ट्रेन रहल। छूटि गेलै तऽ हम की करतियै ट्रेन छूट गेलै कि तो छोड़ के एले हा नहि नहि आय? ना अहाँ मरि दिल्ली बम्बई जाउ। जाय वाला का ट्रेन छूटै नहि छै अरे अहाँ ट्रेन के मरि लोग जाउ हम छोड़ दै झूठ छै नहि हमरा कहै छी बुझल या तहिना अहाँके बाप रे शपथ बाप, खाइ हम छी की करियै से हम नहि झूठ जानै नहि कहै छी छी। आ एक रत्ती ला ट्रेन मिस कऽ गेलै बुझलियै ने पकड़ि देने छलियै सारा दुआरे एहिमे के रोटी प्याज खानाइ तऽ नहि बिसरल हेबी लेकिन ट्रेन तोहर छूटि गेल होतौ ओहि स्टेशन पर बैठ के ठुसले जरूर हेबे ठुसले जरूर हेबे बुझले लेकिन तोहर ट्रेन छूटि गेल आब हम कर्जा वाला के की कहबै से नहि ए, तऽ हम जानै। कोनो नहि गेलियै आइ ट्रेन छूटि गेलै के अखने ओ करियकवा एते बेइज्जत कऽ के गेला पहिने हम हम कहली कि गेलैया तऽ काज पकड़तै तऽ एडवांस उडवांस लेतै बौआ पहिने आके दऽ देब ओ चुंगली अलगे हमरा बुझाइ छला मांग पर के केस उजार लेते ना हमरा बेइज्जत कऽ के हाँ, तऽ गेल दूटा बात किया ने कहलियै कोनो सबके- कोनो पचा लेबै ओ, देबे कर नेने छै तऽ ओकरा माथ पर चढ़ के तू मोटबही आ नेने छै ना देने रहतै तऽ माथ पर चढ़तही तो बुझले आब हम की कहबै आब जे पता चलतै सबके तोक भग जा, काका चले ले कमा के काकी भेलै भेलै रे दैबा काका चले ला कमा के नहि ट्रेन छूटि भर गेलै। बैग रुपैया लऽ लैया बौआ आब हम की कने करी? दूरे छलियै ना तऽ ट्रेन के देखलियै ट्रेन छूट गेलै कि तू छूट गेल नहीं, ट्रेन कहीं छूटे नहीं। ट्रेन तऽ अपना समय पर आवे है समय पर जाए वएह ने कहिया तऽ झटकल गेलियै दौड़लियै दौड़लियै ताबे कहाँ ने जाए के मन हाँ, नहीं है एकरा जाय बहाना के मारै मन छै अछि, जाय के मन आइ हो। अछि। एना एकरा तऽ मन होइया की सारा धुआ तू कर्जा दुआरे तू हमरा बेच देबे हमरा बुझाइया हाँ, तऽ- हमरा बर्तन कहै छी दू जे तीन नौकरी महीना करके बाद काज जेबै हमरा ने। करऽ पड़त दू तीन महीना बाद जेबै मारियो ना कमाइ मारे लए। से थोड़ी सुधरे वाला है हाँ, तऽ अरे की तोरा करियै? कोई लाज शर्म नहीं होई है आँय? आँय? 10 गो के कर्जा खेने छ सब आबे दूरा पर चढ़ के अंगना घुस के उपराग दैले तऽ नीक लगै है हाँ, तऽ हम कोनो नहि जाइ छलियै आँय तैयारी भऽ कऽ गेलियै लेकिन ट्यूशन पर जाबे पहुँचते गाड़ी आबि गेलै तऽ हम एहिमे की करितियै खा छूटि तऽ गेलै कनिया के क्रिया खाता खा तऽ कनिया के क्रिया जे गाड़ी छूट गेल खो क्रिया खो, हम खो, खाइ छै। नहीं नहीं क्रिया खा माथा पर हाथ धो के क्रिया खा अब एहिमे क्रिया खो न खो न खो न खो न क्रिया खो न एक नंबर के काम कोढ़ी आदमी है काम कोढ़ी आदमी हैं सब कोरिया के देखने होबै लेकिन एहन कोरिया के नहीं देखने होबै अरे बाप हम की करिए जनी जाइ छै तनी लोग सब कहै कि घंटी बुढ़वा हमर पाइ रखने है 2000 मन कोई होइया 3000 घर कोई छोड़ के 5000 कतौ चलि जैती आबै सबसे बढ़िया यहाँ छोड़ के निकल जाओ की करब कोरिया मर्दावा पर रही वएह करै छी हां निकल जाओ जाओ एक जब कमेबे नहीं करबे तऽ अहाँ की ट्रेन की करबै? हम जे छै ने अगला महीना में चलि जेबै अगला महीना हाँ। में तब तक मरलहबा के माथा पर तांडव करबही तो तांडव करबही हां ठीक कर रहला तोरा ठीक कर्जा कर वाला रहला हमरा घीच के ल जातौ तऽ नीक लगतौ रे बोहक ये तोता लिया इहे बैग लिया अहाँ चलि जाओ दोसर के लिया सामने नहीं मारै चलि जाओ छी सबसे बढ़िया तो रहतै, नहीं निकल जो जाओ हम हाँ ही जाइ छियै हाँ तऽ सबसे अहाँके- बढ़िया रहतै तो नहीं जो हे, ना ना ना। अगला महीना में चाहिए अगला महीना में ना लोग की कहतै अरे लोग की करतै अखन जे कर्जा वाला हमरा तगादा करैया तऽ लोग हमरा रंगल मुसमात रहितियै तऽ लोग के पैर पकड़ लितियै लेकिन तो अखन जिंदा छै उहे आ ना तोरा अच्छा छै सबसे हमरा बढ़िया देबै तू जे घर में करैया। बैठल रहा इहे कुछ चौका बर्तन जे परदेश में करते हम ही चल जाइ जाओ हाँ छी। जाओ वहीं परदेश सुनू, जाओ सबसे हे, नीक रहतै। सुनू ना की सुनू की सुनू अच्छा दोसर ट्रेन पकड़ की लेबै। सुनू दोसर नहि तू अखन जेबह जेबह अखन एगो ट्रेन नहि छूटल है स्टेशन पर भरि दिन में 10 गो बौआ, ट्रेन रहै नहीं लोग कहल के एके एहन गो करू, ट्रेन सुनू छै ना। एके गो ट्रेन हाँ। तऽ बस या सुनू ना कहीं हम ना रहे तब अहाँ करू अहाँ हमर करीबी लोग छी सरदुआ के ट्रेन में बैसा के अहाँ आउ ट्रेन खुल जाए तहने आयब लऽ के जाउ ओकरा ठीक हम है चल। चलि जेबै ना नहीं ना, नहीं ना। नहीं नहीं ए बौआ हम तोरा चलि पर नहीं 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 तोरा पर भरोसा नहीं लो चल हम पूरा गाड़ी में बैठा देबा आ जब तक गाड़ी खुलते नहीं तब तक वहां से हम हिलबै नहीं चल चल तू हमरा साथे चल अहाँ अहाँ नहीं झूठ बाजब बौआ हमरा हम से केला झूठ बोलेब एकरा तऽ हम समझली। पठेने बिना छोड़बै चल चल जो नहीं छै ट्रेन।